खाय लए की बनलै रे? सोयाबीने बनेने छौ, बुझले? मुंशी भेलै अपने भुला मामा, कहलकै बड़े पैसा कनिए मनिए, हम तऽ उठा लेने छियौ कनि 10,000, बुझले? सोयाबीन, आलू सोयाबीन खुआ के बंदा के प्लेट बैठा देलको आ काबली फल आलू खुआ खुआ बाथरूम भरै छौ। की बना के तो घरे तो नहीं बनि ले, बंद कर ले। फेर मुँह लागल जवाब, कहलियै नहि सरकार, अहाँ जे कहबै से बड़ा उएह के मारि देलकै। की कहब हौ मामा, दए कनि चटनी हमरो। की करबै, अभी जमाना इएह छै, कनि चटनिए दए। करता नहि छौ, बना ले। अया प्याजो नहि छै, प्याजो पर रोक लागै छ, बुझल? हैं, प्याज पर तऽ रोक लागलै हौ ठेकेदार लग हौ। ई दिन राति आलू सोयाबीन खुबैत खुबैत खून करि देलकै बंदा के, बंदा के सब प्लेट बढ़ि गेलै रहए। हमर मामा मुंशी के प्लेट 7 पॉइंट छै। हैं, ई की करतै? नहि सेब संतोला कुछ नहि खाइ छै। केवी फल खाइ छै आ बाथरूम जाइ छै। एहिसँ कोनो ताकत रहलै या नहि रहतै ताकत? जब ओ शरीर में दूध देतै, केवी फल देतै, तबे ताकत दै छै ने मामा। बात सही हो? हाँ? आ ई सब कहलक आलू सोयाबीन, आलू सोयाबीन खो न, खून तऽ भए जेबही, तऽ घर पर तऽ कुछ करल नहि हेतौ। बस करू।